काका, काका सुनै छथिन? काका। अरे किया? कहलियै की, बाप रे, आलू सालू सब पटा लेलकै। कहलियै की, ए ओना पाइप मोरे रे रे, ओना किया घास घास काम करे? सुधा क्या दै छियौ? बुझलियै तन पाइप किने में 280 रुपया किलो पाइप वाला जहिना मन हेतौ तहिना करै छी। आलू ने सड़तौ। आलू सड़तै या कुछो सड़तै, तो हम नहि ने सड़तौ। सब कर नहि चल पाइप सब मोड़। काका, एना सुनो। तारी का बाजा ने कथी ला दिमाग के खराब करै छै? केन झरक के बोलै छै? एकटा मोर ने ओकरा गोलिया के। कहलियै की, अरे बजा ने बे तेरी बे, टाइम नहीं है हमरा पास। कहलियै की से इनकर सब कोला पटि गेलै? हट का सोली से मोर ने छ। आइ काका। हां, की कहै? कहलियै सब कोला पटि गेलै इनकर? हां, पटि गेलै। हम मशीन उठि जेतै अखन तुरंत। कहथिन ने नहि उठबै लए। हां। कहथिन ने नहि उठबै लए, हमहूँ पटा लैतियै। कथी पटा लेबै? गहूम छै ने। ए तेरी कतऽ तऽ भरि दिन कतऽ छलै? नहि बुझै छथिन। कहलियै कि से नहरो खुल। जेना पटबै के रहै तऽ 3 बेर 4 बेर हाजरी लगबै छै, हैं? कहलियै नहरो खुलतियै तऽ पटा लेतियै। नहरे के आस पर तऽ बुनलियै गहूम। नहर नहि खुलतै अबरी तऽ। तऽ नहर नहि खुललै। आब कहलियै पटाबै छथिन तऽ पटा लै छियै। हे तारी, कथी ला रुकि जेतै? बाला से गदा गोहर उठबै छी, ओ रुकतै कथी ले? हँ तऽ पटेबा तऽ बजा नहि की ठीके तऽ कहै कहै छ? छै नहि मरत ने पानि, पटा लेतियै। पाइप हम अपना समटै छियै, मोड़ै छियै। कहलियै कि कि से नौकरे हर बार न करै छै। 4 कट्ठा छै ने, हाँ। तऽ पटा लै छियै। पढ़ाइ तऽ भए जेतौ पटबै मे। आ ओकरा छुट्टियो नहि रहै छै। ओ तऽ आब नहि बुझै छै, सब दिन काम करै लए चलि जाइ छै अपन। तऽ सब चीज हमही कए देबै तैसे हेतै? हे, एकटा बात तू बुझा दे कनिया। हँ, बाजू। एकटा बात पूछै छियौ हम तोरा से। हँ। मानि ले अखनी हमरा चारिटा नौकर हरबा खटै छै ने। हँ बाबा। हम मुखिया छियै ने। हँ। तब मानि ले हम एलहुँ तऽ ठीके छै, हम कहबै रौ 2 घंटा रहै दही, मशीन पटा दही, लगमे छै। तब की करबै पटा? आ तोरो आरके आबै छौ भोजा बेरमे कुम्हर रोपै लए। हमरा नहि छलै था, उ एबो ने करले खेत दिसन। आ ए ए जब एल छलै तऽ कहना चाही ने से पानि पटबै छै चचा कहि कऽ, कहबो ने करलकै। के तऽ पटब है ने कनिया, तऽ तोरा मरद पुरुष तऽ छौ नहि छौ? हँ, छै ने, काम करै ले छै, नहि था छै। तऽ ओकर कोनो गारंटीए नहि छौ। हँ, कखन मुँह दोबर एतै छै, आ नहि नहि छै। एतै। हँ। तऽ तू खाना पीना है छोड़ि दह। हँ। दादा बुझि गेल, गहूम पटब तब। हँ चचा। नीक जानि कऽ कहै छियै। हँ, सब काम 10 छोड़ि दे। 11 बजतै राति गहूम पटबैमे, हम साफे कहै छियै। 10 11 बाजि जेतै? हँ, की करबह हम? ठीके छै। हमर ने कोना पटा लेबै। आ लेकिन ओकरो कहि देने छलियै आबै लए, आब एतै। ओकर कहै छै गाममे गेला नी न सुतल, कखनी फुर्सत हेतै तब मिसिल छौड़ा सब उठा लेतै तऽ नहि ने हेतै। तऽ ठीके छै, कहथिन ने पटा दै लए। हँ तऽ पहिरे, लेकिन एकटा बात छौ ओहिमे कनिया। कथी? राख जे 25 30 अहाँ सब पाइप घटत। पाइप घटतै? हँ। तऽ हम फोन करि देने छियै लए कऽ आबै लए पाइप। ककरा? ओकरे कहलियै, ककरा कहबै? ए तेरी, ओ कखनी हेतै नहि हेतै, ओकरा कथी ले कहलह? कहलियै, हमरा लागै छलै पाइप घटि जेतै, बेसी दूर छै ने। कोनो काम के नहि रह दल, तू बीचे में तोड़ि दै छह गप के, तऽ हमरा नहि नीक। अरे नहि हेतै, उठा मशीन, नहि हेतै। ओकरा कोन जरूरी रहै तोरा कहै के? पटा देथिन ने चाचा। आ कहै छ जे उ हेतै पाइप। एतै तऽ की भेलै? तब कोनो पर फीटे न पड़े वाला छै तऽ बोलो। हँ, चाचा। भए गेल, पटि गेल तोहर? हँ, पटि गेलै। की बात? हमरो 4 अरे कट्ठा तू छै। बुझलियै हमर बहुरिया छेबे केलै तऽ दसमा मुखिया नहि पठा देतै? नहि, से तक नहि कोनो बात। एको राति तोरा की मन होइ छौ? तोरे ये सामने हमहूँ गहूम बुनने छियै 4 कट्ठा। कहलियै मुखिया जी आरके पटेतै, लाटमे दमकल छै, ओकरा मुल्कक काज करता रहै छै, हमरो पटि जायत, ताहि दुआरे बुनलियै। आ नहर तऽ साफे नहि कहै छै खुगतै। कते दिक्कत छै, कते समस्या छै किसान के। कोनो प्रॉफिट न पड़लै आ पटबो करतै कि नहिये पड़तै? कथी ले? केना भेलो? भैया, पाँच कहने रहे घटि जेतै कनिये तऽ फोन कए कहने रहे तऽ हम नाना एलियै। कोदारि लाभ नहि छी? हँ, कोदारि छै। कतऽ छौ? हैया ओतऽ राखि देलियै। लए के जा ने दौड़ कऽ। आँय? कोदारि लेना नहि? पटा पटा देथिन ने। हे, सुन ने। हँ। एकरा कोनो भाषा हटबा नहि छै, से अपना दुनू गोरे रहबै, पटा लेबै। अपना दुगो ओ रहतै तऽ काटि ताटि देतै ने। हँ, खाली हम अपना से सब काम कए देब। की कर देथिन? कारण बूढ़ वृद्धा के हम नहीं करबै चाहे, तू करते ना अपन। ए अरे बात, तोहर काम करे खातिर हमर बूढ़ वृद्धा बात छोड़ ने। बात तेसरी। तेसरे बात छै। हो, बात नहि बुझै छ तो। अपना सर हमर तऽ जा कुछ एकटा गपे सपे होइ छै ने एकटा। गे मे, गे मे। बात ओतऽ जाइ छै। कनिए रे बसिन रहे ने दही तोहर तो एना बाप बाप किया करै छी? तेल मोबिल खर्चा होइ छै हमर। विचार नाम के चीज नहीं छै। की भेलै, कहबह तब। मुखिया भए के एना ने करै हम छथिन। कोन गलत केलियै? कोन की गलत केलियै? करै? ओ आब तऽ हमरा शरमो लागे। खोलि कऽ भजन, हमरा लग लाज करै के कोन बात? ए, लाजे के बात छै कि भरि दिन हमरा लाज भए है गेल। तेरी के कोनो बात नहि। तोरा एक रति हम कहलियै एकटा हमरा नहि पटबै के छै, छोड़ि देथिन। नहि नहि पटबो। पटेबै। नहि पटबो, हमर की लिअ मुखिया गो। एक बार विचार नाम के हैया, इज्जत ये लिए खुश भए कोदारि जेतै, राखि तब देने कहै रहियै छली। ओतै। अरे सब चीज भेटने रहै छौ तोरा। हमे तऽ राखने रहियै ओतऽ। बुझलियै? कथी खेत भेल? खेत पटबै के इएह कारण। कथी लए कहै छै खेत नहि पटेबै? की कहू आब? हँ? छोड़ि दियौ। कथी भेलै कहू ने। कहतै की? कहै पटा दियौ। पटा लेबै तऽ नीक हेतै ने। 200 धक्का बीच में खसि पड़ी। होइए हमरा। कथी कथी है एक बुढ़? बार दी मुखिया के लायके नहि छै। की भेलै से? निर्लज पटा लेबै मुखिया। तऽ। निर्लज मुखिया छै, हमरा नहि छै पटबै के। की कहलक से? हमर खेत ओहिने रहतै। ओहिने कथी लए राखबै? हम गहूम के मारि देबै, लेकिन हम हे नहि रे, पटेबै। तोहर बहु नहि उपजत। कुछो हम कहलक साथे से। बा तू जब ई तऽ उबाइ तो नहि रहबी तऽ हाँ, नहि कहू उबाइ। ने। तू दुनू गोरे, हम आ दुनू गोरे मिल के पटेबै। वाह रे। तोर नीके बात रह छै, हमरा हरान नहि हुआ। हे रे, रे तू तू बा एना कहै छै। राम खेला। की कहै छै? चुमा तुमा दे। हाँ। ए, हाँ? लाज शरम नहि छौ पैसा तोरा? एक बेर तू मिसिल में देखा भी। कथी मिसिल में देखेबै? तेल छ। हे, हे। डर रहै छ कि नहि छै? डर रहै छ कि नहि छै? एना किया करै छी? गरीब छियै, एकर मतलब की? की ए, भेल? धन ए, गरीब के इज्जत नहि छै? ओकर बाप बेटी के इज्जत नहि? आगा बाप बाप बेटी के इज्जत नहि? खूब नहि। मुखिया लायके नहि छै, मारू ने। पटन में कहै छै कि चुमा ला, चुमा चुमा। हाँ? चुमा ला नहीं, ये कदमा में तोरा बाप से भेंट करे लियो। अखनी नहीं करे छौ, नहीं करे लियो तऽ कहना रहिया। एकर की कहली तू अपना से का? की कहलियै? नीके काम तऽ कहलियै। की कहली? की कहली? हाँ? की कहली? की कहली? चुम्मा मांगै छै। चुम्मा। मुखिया, मुखिया। दांत ना दांत चूड़ा फा दे दिया, तोड़ दिया। ए सुधार, सुधार मुखिया। एकटा मुखिया एहन होइ छै कि टोल सब कथी करै छै? कथी छियै? आबै छै ई। कथी मुखिया छियै? छियै लायके नहि कथी? छै। ए लुटी होइ छै? गरीब के इज्जत इज्जत नहि छियै? हाँ? तोरा ये अखनी हम काले आधा छोड़ दियो तब केना करबी? हाँ? मारू केना ने, और करबी? मारू ने। गहूम उपजतै तबे दिन गुजरतै, गहूम उपजतै तबे। तब कहै छै सब की तबे। मुखिया, मुखिया गिनल मुखिया छियै। तोरा तऽ नहि हम अखनी हम हाँ? की बुझै छी? बुझै छी की? तोड़ दियो डर बसा, तोड़ दियो। फेर आइ दिनसँ कान पकड़, कान पकड़। गहूम पटेबही कि नहि? हमरा कथी गहूम कहै पटेबही? छलै बुझलियै? हाँ। कहै छलै कि 11 बजे राति तक रहऽ पड़तै। हाँ, 11 बजे राति तक? हाँ। हमे रहबो, पटेबी खे? हाँ, जा यहाँ घर जा। जौं नहि पटेतै ने, एने सुनू ने यौ, जौं नहि पटेतै तऽ एकर टोल मे सब के एकरा कहि दे। तोरा नहि हम इज्जत सब उठा दशा खरंजा पर चढ़ेलियो नहीं, एक टंगा दियलियो जिला जवार में, तब तू कहना रही है। टोल के सामने बेइज्जत बेइज्जत कर देतै। हाँ? जा, जाओ घर जाओ, घर हम जाओ। जाइ छी। हम खेत पटेना आबै छी। उठ। आ उठ। नहि पटेबै तऽ बामा छोड़ि सेट देब, कर, एहन बामा बात सेट नहि कर। पटबै छी। बामा बामा सेट कर और कोदार लागे, कोदार लागे जल्दी। तोरा छुतहर मुखिया, जल्दी आता जा। बामा सेट कर, बामा सेट कर। हमरा गाँव में दही बोला भेलो नहीं भेलो, हमरा खेत में लगा। खोल मुंह पर, खोल, खोल मुंह पर, खोल, खोल ना मुंह पर। ताल ना बामा, सोच कर ना। अरे एकरा सोच कर ना एकरा। तोरा तऽ हम भेल बाप से नहीं भेंट करे लियो तऽ कहना रही है। चल ले, चल गेलो खेत में। हाँ, छोड़ दे। जल्दी देख के खेत। कर जल्दी खोला। यही खातिर के लिए हम बोले। नहीं कोनो बात है, छोड़ दियो, नहीं कोनो बात है। अब बुढ़वा खाली। यौ मुखिया जी, हम ई कह देबै, छोड़ न दियौ। कथी लए काटै छियै यार?